अरे गरम गरम कचरी खैबै अइबै जब दोकनिया मनवा खुश हो जाई, हो मनवा खुश हो जाई। लगे बैस बजब ये राजा महसूस हो जाई, हो लगे बैस बजब ये राजा महसूस हो जाई। अपन दुकान पर में हम स्टूल एहि दुआरे लगाबै छियै ताकि ग्राहक सबके ई नहि लगे कि हँ दोकान पर जाइ छै तऽ पराया जकाँ महसूस होइए। हम चाहै छी कि कोइ भी ग्राहक आबै तऽ लग हमरा पाँजरमे बैसै आ जब कचरी खेतै तऽ ओकरा अपना जकाँ लगतै कि हँ जाइ छी तऽ भौजी तर हँसियो मजाक करै छी, कचरी खाइ छी आबै छी। कैला पराया जकाँ लगतै स्टूल जे लगा लेबै तऽ सब अलग अलग बैठतै, ओनामे हँसियो मजाक केकरो कयल नहि होतै। ताहि दुआरे हम एनाहिते छी, एनाहिते बड़ नीक आ सब बड्ड खुश हइ। मने कहैत रहै भौजी नहि लगाउ स्टूल तेस्टूल, झूठो के भौजी पाइ खर्चा। भौजी आइ बड चमाचम वाला केने छै भौजी। दूर जाओ खेला करा कहीं के नहीं बन। भौजी एकदम लाल लागे ने गई मियां गए गए हरदम रसीलवा रसाइले आबैत रहै के। की बात भौजी कचरी खिलाउ कचरी। हमरा पता या सब दिन अहाँ आबै छी कचरी मुरही खाइ ला, लेकिन एक मुरही अखनी सठि गेल यऽ। सठि गेलै मुरही? हँ तऽ कचरी खायब तऽ दू। हँ। अच्छा ठीक छै, कचरीए दऽ रहल छी, रुकू। ओहो लास्ट लास्ट समय भऽ गेल, दू घड़ी छलै पहिले तैर लै छी, बिकेल भौजी के के बिकेल गाल नहि सुनैमे छै। बड मोन लागै छै कोई भौजी। मियां कोई खेलकरा हमर सिया जे देखतौ तऽ छुआइए जेतौ। तखन तऽ भैया छुबो नहि करे। भैया छेबो नहि करे तऽ कथी, भैया के पूरा जगह लऽ लेबा आँय? तऽ आओर की, जा, खाउ बैठ कऽ। भैया मे हिस्सा होइ छै लैके। अरे वाह दीदिया के दैया, हम तऽ बुझ हाँ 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 घर वाले नहीं छी, भौजाई छी बात करे है के। ले ना भौजी खाउ ना। ना अहाँ खाउ। ले खाउ ना। तब हम खेबै भौजी, अहाँ पहिले खा लिअ। अते प्रेम हमरा सँ। ला। ओहो। हमरा मुँह भरि देलियै अहाँ। केहन छी यौ? हम जो खेबै तऽ फेर बैसबै के? भौजी बड़ नीक बनबै छी भौजी। अहाँ काय पता चले है? देखैयो में सुंदर छी तऽ आइ सुंदर सब एक बेचै बनबै छी। छी भौजी। आइ सब बेचै छी यौ तऽ खराब बनतै कनि कहियौ ने। नहि भौजी। ओना हमर एक दिन के धंधा है। से भौजी सब दिने धंधा छी। तऽ से हैत तऽ हाँ। कहलहुँ हँ एकदम अहाँ टॉप शादी बियाह करे के विचार है कि नहि? हाँ भौजी हमरा जे कहलियै भौजी। खेला करा हमरा जरे नहि। तऽ की हेतै भौजी? हम केना अहाँ जरे करू? हमर कहऽ के मतलब कि लड़की उड़की देखै छी कि हमरा के तब रहल नहि जाइए भौजी देख के अहाँके। कंट्रोल करू ये बौआ, जब नहि रहल जाय तऽ जाके बियाह कऽ लिअ। भौजी अहाँ छी तऽ विवाह करे के कोन बियाह कऽ लिअ, गाय भांग जकाँ झकरू नहि एतऽ पर, बुझलियै ने? कहलहुँ हँ भौजी। अगर कहब तऽ हमर नजर में एगो लड़की यऽ। नहि भौजी अहीं सब करब भौजी। हमरे से करबै? हाँ। बुझ हमरा में कथी लागल है या? अहाँ में तते सुंदर लागै छै देखे में ब्यूटीफुल जैसे लागै छै। अरे वाह, हाँ ब्यूटीफुल की ब्यूटीफुल? ब्यूटीफुल। अच्छा हमरा तऽ पता नहि छल कि हम ब्यूटीफुल छियै। तेहन भौजी तेहन छै चमाचम करै छै भौजी सब। अहाँके देखाबै ला? एकदम लाइट मारि रहल छी। अहींके देखाबै ला। हमरा नहीं लेके है, यहाँ के नहीं लेके है, जाओ ना दूर जा। एगो चुम्मा दे दियौ। ये चैन से खाओ ना बैठ के, बुझा बुझा। एगो चुम्मा दे दियौ। हाँ, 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 बाबा, बाबा, गंदा नहीं। हाय, खेला करा, बेसी हमरा परेशान नहीं करू। हमरा, कचरी छा, नहीं, कचरी जरा दे, देखियौ, देखियौ, कचरी ई जरा दे। भो गेलै भौजी आब ई। कचरी जरि गेलै हमर अहाँ के चक्कर में, बुझलियै? बेसी बजै छी अहाँ, बुझू तऽ कचरी हमर जरा देली। आइ घुमा देबै ने भौजी? कतऽ घुमा देब? हम लंदन जा रहल छी की? आँय? कोनो ये चारा पट्टी वाली। बम्मा वाली? हाँ। अन की बात कहली है? की से 5 गो कचरी लाओ तऽ। कचरी खेबै? हाँ। अच्छा दै छी, दै छी, दै छी, कचरी दै छी। ओहि साइड बैठू ने या। ओतऽ आँय? केला चलि गेली गाड़ी में बैसै ला। आ गाड़ी में बैसै ला, पीछे में बैठ के खाओ। हाँ, आगे में बनबै छी। ना, ओने हुआ, ओने हु तऽ, ओने हु बैठ के। अहाँ हमर हुए ने, हम भौजी लग रहबै छी, अहाँ रहबै भौजी लग। यौ। हाँ? लिअ खाउ। भौजी लगतै। भौजी लगतै तऽ भौजिए के देह पर चढ़ि जेबै की? आब और दुनू हमरे अपन माथा अपन भौजी छै तऽ की करबै? दुनू जमा हमरे मने तऽ हम बैसबै। दुनू हमरे माथा पर बैसबै की? आँय? हमरा कचरी छानि के दुनू के बैठ के शांति से खाबै लौ। बुझलहुँ? जिद्दे बान्हि के बैठ गेलै हँ। ये बम्मा बैठ बाली जिते जाय, बम्मा वाली। नामो या से, बम्मा आ बम्मा वाली। जते बैठतो छी। बम्मा वाली हमरा नहि आँय? कहू कह दै छी। कहलहुँ की ये बम्मा वाली। आँय? रुपया बाकी है से हमरा दऽ दियौ, बुझलियै? ई 20-30 उधारी हमरा कते पड़े, हम बिसरि बिसरि जाइत रहै छियै बौआ। भौजी छोड़ि देली छी। अहूँ पर जे पैसा अहाँके 60 कि 70 रुपया होत, हाँ। से दऽ दिअ ने। ए भौजी लगबै तऽ अहाँ से लऽ लेब, हमरा से लेबै। जे माय गै, आइयै अरे दुकान कथी फ्री में खोल के बैठल छियै? ये चौरा पट्टी वाली। सामान अबै की गो मामा जी, और सब नीक छै? ये गाल तऽ के हम लखुआ के अहाँ दुकान पर रखले छी? देखे एतना हेतै सुन्दर एहिना लागै। की कहै छी? दिन निकाल गाल चुबैया। ब्यूटीफुल लगता है। आई मांगली 5 गो कचरी, देली एकेटा। पहिले 20 रुपया हमर पहिले के उधारी दू। अच्छा दे आ दू कचरी रुपया, आनऽ। 22 रुपया दू। जी मोन लागै छै खाइमे। अच्छा ठीक है, लिअ। कहियो खिलाबै छै से? आब 25 रुपया लाउ। कहियो अपना पाइ के खिलेलियै है जे बोलै छियै? अखन तऽ मिलबे केलियै। यै ई सब की छै? फटाफट 25 रुपया हमरा निकालि के दऽ दिअ, बुझलहुँ? ठीक छै। तऽ कखनी तऽ आहा बड़ा टेस्टी बौआ, कचरी बनेलियै। की अहाँ एनी से ओनी किया घुसकै छी? घुसकुनिया किया कटै छी? चाहै छी कतऽ हमर दालि गलि जाय, पर हमरा दालि नहि गलै वाला यऽ। जाके गलाउ गऽ मामा लिए दालि, जाउ। ए भौजी की बाजै छियै? अहीं लग तऽ सब चीज गलै के मौका छै। ले लियै। ए जा ए हाय, की छियै आता? की छियै? घुसिया आबि जाइ छियै आता मौसा, बुझल मरबै चिन्हा ना जाना, मौसा मौसा करे। आँय कहिया के मौसा छियै तोहर रे? पगला गेलै। कहिया के? सब दिन के मौसा छै। ए साला में तऽ भांग गांजा पी पी के ई साला ई भसिया लगाइए नीचा, आँखि देखक ना आँखि। भौजी हाय, हमरा बौनन कथी ला जाइ छै? आँय, हमरा बौके कथी ला पजाबै छै? बम्मा वाली, तनी पैसा दे। मौसा छै। पानी निकाल दिअ। मौसा मौसा कहिया के? तनी पानि हाथ धोआ दे हिनका, हाथ धोआ दे। मरबै गे मगिया। बोलू आब की गे करबै? एहन एहन उचक्का छोड़ा के किया रोहाइ दै छी दुकान पर? ये दुकान पर अभी तक की भगा दिया, कचरी खेलकै, पैसा तऽ दे दे। देह में किया टच करबाबै छै? ए, भौजी छै। तखनी से आयल भौजी, हमरा देखो, गाल देखो, ई कोन चीज छै आया? उठा कऽ देलक हौ। भैया हाय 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 मौसा, चल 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 बस। ई कोन चाची छै या? आँय, एना के कोहला करतै? ठीक है, हम जाइ छी बंगवा। 25 रुपया दऽ के जाउ ना, 25 रुपया। 20 रुपया किया पहिले पाइ किया नहि देलकौ? कहली की? 20 रुपया पहिले किया? सुनू 5 ने रुपया खरीद। हमर बात सुनू। की? हमर घर वाला तऽ एतऽ नहि रहै, कतऽ ओ तऽ अपने रहै छथिन बाहर। तऽ एहि महीना मे हमरा पाइ कौड़ी नहि भेजलखिन हँ, बुझलियै? अगला महीना मे पठा देतै ने तऽ अहाँके 25 या 30 या 50 सबटा अहाँके क्लियर कऽ देब। ई ये बात बम्मा पुरवाली, ये अहाँ बड़ चौंसठ। आँय, हम सब बड़ बुड़बक ये। तऽ की भऽ गेलै उधार? अहाँ उधार उधार कते दिन खेबै, कते दिन खेबै? बुझियौ ने। कोनो हमरा 500 1000 रुपया है? ओकरे पर भऽ गेलै 65 रुपया ओकरे पर। अरे भौजी छै तऽ भौजी से ए, भौजी के हम नहि दै छियै। तू पैसा केहन दै छी? पैसा तू कथी छै, फ्री के छी रे? फ्री के मेटेरियल। भौजी छै तऽ फ्री मे के? मारो साला मुंह फुला देबो। 5 गो कचरी घर ले जेबै, पैक कऽ दियौ। मुंह बड़ चिकन। चल निकल। पैसा देबै ने खेला? पैसा कहिया देबै? ना, 5 पैसा कैसे दे घर। पैसा केना कहिया अहाँके पैसा हम नहि दै छियै। पैसा नहि दै छी? न। किया रंगदारी चल हौ? बाप के जिम्मेदारी हो गए हैं कि बाप के प्रॉपर्टी पर हम ए, कथी बन छानै छियै? कथी? तोरा बाप के प्रॉपर्टी पर छानै छियै? हम के प्रॉपर्टी पर छाने? तो की छियै? फ्री के आबै है मटेरियल रे? फ्री के आबै हम है? फ्री मे खाइ छियै। साला तू पैसा देबही कि नहि देबही से पहिले कह। पैसा पैसा देबही कि मारतै कि नहि? मारस साला। तो मारबो। पैसा देबही कि नहि? नहि देबो। नहि देबही? साला तोरा बाप से उसल लेबो तू अखन। ए। तोरा से हम गप नहि करै, तोरा बाप से हम उसलबो। रुक, हाय आप देलियै पाइ देलियै? हमरा घर वाला आयत ने तऽ हम पाइ दे देब। देखियौ। हाय एहने छिछा बिछा राखै छियै। या उधारी घर वाला पुधारी चला खाइ तऽ हम छियै। पैसा दे देब, आ नहि तऽ हमर घर वाला अगला महीना पैसा पठायत तऽ अहाँके हम क्लियर कऽ देब, जाय पाइ क्लियर कऽ देब। आइके बाद खा लेब, कनी खा लेब आइके बाद, तब देखबै छी हम। नहि, अहाँ खिला पिला के अहाँ एना नहि बाजू, कहि दै छी। लोक खाइ तऽ पैसो दै है कि हम सब जे एते अथी करै छियै। आ ये छोटे मोटे बिजनेस, लेकिन बिजनेस है ना, जब तक 2 रुपया कमेबै ना तऽ खैबै कतऽ से हम सब? हम बुझलियै कि हमरा अहिना पूंजी पर लागल है। मौगी मेहर के जखन ते बैठबै छी तखन ते सबटा साला के उधारी जाइ छी केना पति वाली दऽ देब लेकिन। हाँ दे देब। बकवास के नहीं। चिंता नहि करू अहाँ, बुझलियै ने? अहाँके पाइ हम दे देब। चिंता नहीं करू। हाँ? हम अपना बाप घर से मेटेरियल आनै छै ना, से यौ चिंता नहीं बाबा, करिए। पाइ पाइ हम सधा देब। 30 गो रुपैआ को 30 लाख नहीं है, 30 बुझलियै कि नहि? 30 गो रुपया कथी छी? तऽ उएह केना दऽ दै छी? दऽ दे तऽ। आँय? अहाँ के लिए नहीं कम बुझायल तऽ केहन दऽ दै छी? जाओ एतऽ से। रानी के बोली जरल सड़ के निकलैया, एना लोक गाँव कोने। बड़का अथी भऽ गेल हन नहि एता तऽ बड़का हमर दोकान बंद भऽ जेतै ने आ गे गे तू केहन भऽ गेलै आँय? देखै छी अहाँ से तू एतऽ आबि कऽ ठेसकुनिया मारि के बैठ जाइ छै आ ओतऽ हम दालि भात तरकारी सबटा बना कऽ हम एलहुँ हन बना लेलियै चलू नीक केली किएकि नहि तऽ मन हमर बड़ थाकि गेल यऽ भरि दिन आइ कचरी बनाबिते बनाबिते कचरी तऽ बेसी हँ हँ बनबै तऽ छै कचरी आ छड़ा मनसा के बैसे नहि रहै छै लगना आ उधारिये बेसी लागि गेल उधारी लगतो नहीं और छड़ा से लेना मजा लेना और एहन कथी बजल छियै आब दियो लग जखन हँसी मजाक करबै तऽ की भऽ गेलै गे ओना दियोरबा करते गे ओना करता है ताहि दुआरे आइ तारीख के बाद तोरा हम दोकाने पर बैसे देबै। कहलियै तू घरे के काज करिया हम अपने बैसे कहलियै दोकान में बड मन लगैए अरे जखन के चीनी उजलेते तऽ ओता चुट्टी एबे करते तऽ साला के चीनी के उठा के किया ने हम डिब्बा में पैक कऽ के राखब से चुट्टी जेतै नहि हमरा ताहि दुआरे तोरा हम रखबो आब घरे पर हम ओतऽ चीनी बैसब डब्बा ई कोन बात नहि तू समझ बात चल समाट समाट जल्दी सब करैया हैं? बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू बुझियौ हमर बहुत दोकान पर बैसै है कर आ छड़ा मनसा सब लाइन लागल रहै लाइन लागल रहै आ ओहो साला के उधारी खा खा के चलि जाइ है भौजी भौजी कहि के की बुझै है कर बुढ़बा खा के बहु भौजी लगतै सबके यौ भरि गाँव के भौजी हैं लेकिन एहिमे हमरे गलती है कर बहू के दोकान पर बैसा दै छियै अपने घरके काम काजमे लागल रहै छी आँय। हमरा बैठबाक चाही दोकान पर आ बहूके घर पर आ से हम बहूके आब तऽ छोड़ि दै छियै हम अपने घर पर रहै छियै ताहि दुआरे हम तऽ शपथ खाइए लेलहुँ लेकिन अहूँसँ शपथ खा लिअ अगर दोकान दौरी खोलने छी तऽ अहाँ अपने दोकान पर बैसब तब नहि चलत दोकान आ मौगी मेहर पर छोड़बै तऽ एनाहिते हैत 10 गो छड़ा मनसा आयत आ भौजी कहि के के उधारी खा के चलि जायत तऽ एहन गलती नहि करब कखनो।